भी राज्य के विकास दर 5टा चीज से नमस्कार, मिथिला के बात मैथिली में करैत हम बौआ का अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। अखन हम दिल्ली के जंतर मंतर पर छी, जतऽ पृथक मिथिला राज्य के मांग कयल जा रहल अछि। लंबा समय से मिथिला राज्य के मांग कयल जा रहल अछि। मिथिला के लोक सब के माननाइ छनि जे मिथिला के क्षेत्र के बिहार राज्य से अलग कऽ नया राज्य बनायल जाय, तखन जे छै मिथिला के विकास संभव छै। इएह वजह छै कि मिथिला राज्य के मांग के लऽ कऽ विभिन्न राज्य सँ मिथिला के युवा सब दिल्ली के जंतर मंतर पर आबि कऽ जोरदार प्रदर्शन कऽ रहल छथि। लगभग हजारों हजार के संख्या में जे छै मिथिला के युवा सब जे छथि एतऽ छथि। हिनकर सबके मांग छनि जे हमरा जे छै मिथिला राज्य अलग होइ। और किछु युवा सब छथि, हिनका सबसँ हमसब बातचीत करै छी। अपने के नाम की छी? हमर नाम प्रेमचंद्र झा भेल आ हम एहिठाम फ्रीलांस जर्नलिस्ट छी दिल्लीमे आ मैथिल छी, मधुबनी जिला घर अछि आ हमरा लोकनि बहुत दिनसँ मिथिला राज्यके डिमांड कऽ रहल छी। मिथिला पूर्वमे स्वतंत्र देश छलै, राज्य छलै। राजा जनक एकर राजा होइ छलखिन, जनकपुर एकर राजधानी रहै आ राजा जनकके सुपुत्री सीताजीसँ मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामके स्वयंवर आयोजित कऽ के विवाह भेल छनि, ओ धनुष तोड़ने रहथिन, सभटा बुझल अछि। तऽ मिथिला जे छै से बहुत पुरान राज्य छै, बहुत पुरान प्रान्त छलै मिथिला, जकरा विकृत कऽ देल गेलै। मुगलके आगम भेलै तऽ आगमन भेलै, तकर बाद अंग्रेजके आगमन भेलै, तऽ ओहि समयमे मिथिलाके खण्ड विखण्ड कऽ देल गेलै। तकर बाद कोशी नदी जे छै ओकरा बिहारके शोक कहल गेलैए, ओ मिथिलाके दू भागमे विभक्त कऽ देलकै। तऽ ओहि समयमे की भेलै तऽ प्राकृतिक आपदा, संसाधनके कमी, सरकारके अकर्मण्यता, पब्लिकके जे छै से ओतेक जोश नहि छलै ओहि समयमे। आब तऽ कने युवा वर्ग आगाँ अयला हे, तऽ सबसँ सुखद बात छै मिथिला आन्दोलनके लेल जे आब मिथिला राज्य बनबे करतै, एहिमे कतहु दू राय नहि छै। सरकारके कन्विन्स करैके छै जे छोट छोट राज्य रहलासँ से राज्यके समीचीन विकास होइ छै, समेकित विकास होइ छै। ताहि दुआरे हरदम सरकार सेहो आब पक्षमे छै जे छोट छोट राज्य होइ। कोनो राज्यके यदि आबादी 12 करोड़ रहतै आ कोनो राज्यके आबादी 5 करोड़ रहतै तऽ 5 करोड़वलाके बेसी विकास हेतै, किएक तऽ जनसंख्या वृद्धि विकासमे बाधक होइ छै। तऽ हमरा लोकनि यदि मानि लिअ बिहारसँ झारखण्ड अलग भेलै तऽ बिहारसँ मिथिलो अलग भऽ सकै छै। आ मिथिलामे तऽ झारखण्डके 3टा जिला पड़ै छै, 3टा 4टा जिला नेपालके तराई क्षेत्रके पड़ै छै। तऽ ई एकटा हमरा लोकनि आन्दोलन आब एहन उग्र रूप लेलकै जे ई देशके राजधानी दिल्ली, ओकर दिल्लीके राजधानी जंतर मंतर, एतऽ हमरा लोकनि आन्दोलन केलहुँ हेँ, आवाज उठलहुँ हेँ। आब गृह मंत्रालयमे, प्रधानमंत्री कार्यालयमे राष्ट्रपति जीके ज्ञापन देल जेतै, तकर बाद ई मिथिला आन्दोलन जे छै से परजीवी हेतै आ ई बहुत लम्बा आन्दोलन चलतै। आ सरकार जल्दिए मिथिला राज्य घोषित कऽ दो तऽ हमरा लोकनि आन्दोलन छोड़ि देबै। की आइके जे आन्दोलन छै एहिके बाद केंद्र सरकार अहाँ सबके मिथिला राज्य बना देता? बना देता कि नहि ओ तऽ भविष्यके गर्तमे छै। हम परीक्षा देबऽ जा रहल छी, हम सफल हैब कि नहि ओ तऽ हमर योग्यतापर डिपेंड करै छै। जतेक आन्दोलन उग्र हेतै, जतेक जन जनके भागीदारी हेतै, ततेक जल्दी सरकारके कानमे सुनवाइ हेतै, सरकार संज्ञान लेतै, सरकार एहिपर विचार करतै, हमरा लोकनि ज्ञापन देबै, हमरा लोकनि अपन बात रखबै, अपन तर्क रखबै, तकर बाद ई हेतै जे नहि मिथिला राज्य हेबाक चाही। किएक तऽ पूर्व समयमे मिथिला राज्य छलै, एतेक समृद्ध प्रदेश छै मिथिला, आ ओहिठाम जे छै से सरकार जे छै कोनो नहि, सरकार अकर्मण्य भेल छै। राज्य सरकार भेदभाव करै छै मिथिला सङ्गे, एकोटा नमहर उद्योग नहि लगा सकलै मिथिलामे। जे पुराना समयमे महाराज साहेबके देल उद्योग छलै ओकरा बन्द कऽ देल गेलै। आइ यदि पूर्व समयमे महाराज साहेब नहि किछु कऽ गेल रहितथिन, रामेश्वर सिंह, कामेश्वर सिंह महाराज, तऽ हमरा लोकनि तऽ कतहु कोनो अस्तित्वे नहि रहितै। हुनके सबके जे किछु कयल छै तकरो सरकार नहि चालू कऽ रहलैए, भेदभाव करै छै मिथिला सङ्गे। किएक तऽ मिथिला बुद्धिजीवी प्रदेश छै, मिथिलामे एकसँ एक बुद्धिजीवी भेलखिन हेँ, एकसँ एक विद्वान भेलखिन हेँ, एकसँ एक ऋषि मुनि भेलखिन हेँ। एहिसँ दोसर पक्षके लोक जे छै से ओकरा जलनशीलता छै, तैँ ओसब एकटा ई बाधा पहुँचेने छै जे मिथिला राज्य नहि, मिथिला राज्य नहि। जखन कि आब हमसब एकहिटा बात ध्यानमे, मिथिला राज्य संविधानमे। भीख नहि, अधिकार चाही हमरा, मिथिला राज चाही। ई हम भीख नहि माँगि रहल छी, हम अपन अधिकारके बात कऽ रहल छी। आ हम बहुत सहलियै, आब नहि सहबै, मिथिला राज लऽ के रहबै। एकदम हमसब प्रण केने छियै, मिथिला राज अलग कऽ के रहबै। हमरा पृथक मिथिला राज्य चाही। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँके की नाम छी? हमर नाम मुरारी झा, हम दरभंगाके रहैवला छी आओर वर्तमानमे हम दिल्लीमे रहि रहल छी, किरारीके वासी छी। देखियौ, हमरा वर्तमानमे जे सरकार छै, मिथिलाके साथ बहुत दिनसँ दुर्व्यवहार भऽ रहल छै। मिथिलामे हरेक चीज अछि, की नहि अछि? मिथिलामे बहुत पैघ पैघ मिल, चीनी मिल, जूट मिल, हरेक चीज अछि, तैयो हमर सबके मिथिला बहुत पिछड़ल, बहुत बिल्कुल निर्धन भऽ रहल अछि। एखन हमरा सबके मिथिला राज्य चाही। सरकारसँ माँग अछि जे हमरा सबके मिथिला राज्य चाही आओर प्लसमे जतेक हमर सबके मिल या औद्योगिकरण जतेक बन्द यऽ, तिनका चालू कराबी आओर मिथिला राज्य चाही, बिल्कुल मिथिला राज्य चाही। भीख नहि, अधिकार चाही हमरा, मिथिला राज्य चाही। भीख नहि, अधिकार चाही हमरा, मिथिला राज्य चाही। लऽ कऽ रहबै मिथिला राज्य। धन्यवाद। अहाँके की नाम छी? हमर नाम भेल मनीष ठाकुर आओर हम किरारीके निवासी छी आओर हम पीछा मिथिलाञ्चलसँ छी आओर सन 2000सँ हम मिथिलाञ्चल दिल्लीमे रहि रहल छी। आओर कतहु ने कतहु हम अहाँके दिल्लीमे रहिकऽ हमरा लागैए जे हम प्रवासी छी। अगर ई हम अहाँ जतेक मैथिल छियै, अहाँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता, चेन्नईमे जे आबै छियै, तऽ किया आबै छियै? रोजगारके लेल। अगर वएह रोजगार अगर मिथिलामे भेट जेतै, तऽ हम अहाँ किया कतहु जेबै? तऽ ताहि दुआरे हमरा सबसँ जे छै अहाँके हमर सबके माँग यऽ सरकारसँ जे मिथिला राज्य हेबाक चाही। मिथिला राज्य हेतै तऽ सबके रोजगार हेतै, सब सबके समृद्धि हेतै। ताहि दुआरे हमरा सबके मिथिला राज्य चाही। लऽ कऽ रहबै मिथिला राज्य। जय मिथिला, जय माँ जानकी, हर हर महादेव। यौ, हमसभ अपन मैथिलसँ दिल्ली आबि रहल छी कमाइके लेल आओर एतऽसँ हमर मैथिल हरियाणा धान रोपनी करैके लेल जाइए। ई सब किया हेबाक चाही? अगर हमरा मैथिलमे अगर सब किछु अछि, हरेक चीज नहि भेलाके बाद तखन हमसब आबै छी, तऽ एतुका मैथिल भेलाके बाद ईसब हमरा सबके खाइए हरियाणामे, यूपीमे, पंजाबमे, ये तो बिहारी है, ये तो बिहारी है। आओर दुर्व्यवहारसँ हमरा सबके दिल्लीमे भऽ गेल, अहाँके हरियाणा भऽ गेल, पंजाब भऽ गेल, बहुत गिरल नजरसँ देख रहल यऽ। ई किया सहब? हमरा मिथिलामे सब किछु रहबाक अछि, सब चीज अछि। की नहि अछि हमरा मिथिलामे? सब किछु अछि, मिल अछि, चीनी मिल अछि, जूट मिल अछि, हरेक चीज रहबाके बाद हमसब बाहर आबै छी कमाइ लए। यौ, हमरा अगर मिथिला राज्य बनि जाइए, तऽ हमसब बाहर किया आयब? अपने राज्यमे कमायब, अपने राज्यमे खायब, किया आयब? हमरा सबके आबैवला टाइममे भाइजी एगो एहन समय रहै, ट्रेनमे जे आबै छलहुँ तऽ जनरलमे यूपीमे हमरा सबके मारि मारि कऽ बाहर कए दए, थापड़ मारि कऽ, थापड़ मारि कऽ बाहर कए दए, तऽ तुम सब बिहारी हो, बिहारीके नाम पर कहए। यौ, हमसब मैथिल छी, एकजुट छी आओर हमरा सबके मिथिला राज्य चाही। हम मिथिला राज्य भीख नहि मांगै छी, अधिकार चाही आओर हमरा मिथिला राज्य चाही। हकसँ यौ, हकसँ कहबै। हम वर्तमानमे दिल्लीमे रहि रहल छी। हमर भाईजी भैयारी सब बिहारसँ, दरभंगासँ, हरेक जगह, मधुबनीसँ आबै छथि, तैयो चाही। यौ यौ, हमसब दिल्लीमे रहिकऽ सहयोग कऽ रहल छियै, बुझलियै? तऽ हमरा सबके मैथिल राज्य चाही, तऽ चाही, तऽ चाही। भीख नहि, अधिकार चाही हमरा, मिथिला राज्य चाही। हमर नाम, सबसे पहिले अहाँके मिथिला समाचारके सब परिवारके बहुत बहुत आभार जे अहाँ जंतर मंतर कैम्पिंग करै रहौ मिथिलासँ। हम दिल्लीके उप सचिव छी मिथिला यूनियनके पूर्वमे। आओर हम बता दी, हमसब एतऽ तऽ मिथिला राज्यके जे मांग करै छियै, एकर किछु कारण छै। कैलाकि अपना सबके आज़ादीसँ पहिले बहुत सारा उद्योग धंधा छलै। अहाँके हम गिनती करा दी: रैयाम चीनी मिल, सकरी चीनी मिल, लोहर चीनी मिल, अशोक पेपर मिल, कते सूत मिल, खाद मिल, सबटा बंद कऽ देने छै। आब पलायनके सिवा किछु नहि मिथिलामे बचल छै। ताहि दुआरे हमरा सबके एकटा मांग छै कि मिथिला राज्य होबाक चाही, ताकि मिथिलामे एकटा विकास होय। चाही आओर लऽ कऽ रहबै मिथिला राज्य। अहाँके नाम की छी? सबसे पहिले हम समस्त मिथिलावासीके जितेश झा कात्यायन मिथिला समाचार टीवीके माध्यमसँ प्रणाम करै छी। आओर एकटा बात कहऽ चाहब कि ई कोनो भोज नहि छियै जे अहाँके निमंत्रण देल जायत। बिल्कुल, बिल्कुल। ई अहाँके अधिकार छी आओर ई अहाँके अधिकारके लेल अहाँके भोज जेना निमंत्रण घर पर जाके नहि देबऽ पड़त। हमरा एकेटा बात कहब कि कोनो भी राज्यके विकास दर 5टा चीजसँ निर्णय कयल जाइ छै। ओतुका शिक्षा व्यवस्था, ओतुका स्वास्थ्य व्यवस्था, ओतुका रोजगार, ओतुका कृषि। लेकिन हमर मिथिलाके देखियौ, आइ बिहार 1911-12मे बिहार बंगालसँ अलग भेलै। लगभग 100 से सवा साल, 100 से 125 साल बिहारके अलग भेला भऽ गेलै, लेकिन हमर मिथिलाके स्थिति आइयो वएह 100 साल पीछाँ छै। 100 साल पहिले हमर मिथिलाके आइसँ नीक स्थिति छलै। हमर मिथिलामे रोजगार छलै, पलायन नहि छलै, हमर मिथिलाके लोग मिथिलेमे रोजगार करै छलै। लेकिन आइ देखियौ, हम बी कॉम एम कॉम कऽ के 1300 किलोमीटर दूर किया तऽ छी? ई केओ सोचै छै? नहि सोचै छै। लेकिन एकटा बात आओर हम कहऽ चाहब अहाँके न्यूजके माध्यमसँ कि बहुत सारा लोग जे छै से एकर विरोध करै छथिन, तऽ हम सबके कहब जे विरोध नहि करियौ। एकटा छै 1953 ईस्वीमे पहिलुक भाषाके आधार पर राज्य गठित होइवला तेलुगु भाषी राज्य छलै, जकर नाम छलै आंध्र प्रदेश, जे फजल फजल शाह कमिटीके माध्यमसँ ओ राज्य जे छलै से 1953 ईस्वीमे तेलुगु भाषी राज्य छलै। हमर जे छै से भाषा अलग अछि, हमर संस्कृति अलग अछि। हमरा ओहिके आधार पर अहाँ मिथिला राज्य दिअ ने। हमर भाषाके राज पर हमरा मिथिला राज्य दिअ ने। हमर संस्कृतिके आधार पर हमरा मिथिला राज्य चाही। एकेटा बात कहब आओर, जय मिथिला, जय मैथिली। भीख नहि, अधिकार चाही हमरा मिथिला।